अरे बैंक से पैसा छोड़ा के धनी हंसली कार बनेबो। अरे संडे हो या मंडे धनी आ चिकन चावल खुएबो। एहि बेर दिल्ली ल जेबो, एहि बेर शिमला घुमेबो। कहियो तो घुमाबे ले नहीं जाइ छै, खाली हमेशा कहत रहै छी दिल्ली घुमेबो, शिमला घुमेबो। अच्छा ई कहू, अहाँ के खाय पिय कोनो चीज में दिक्कत अइ? लोक के घर में तरकारी ने जुड़ै छै आ एतऽ चिकन चिल्ली, आँय एतऽ मीट चावल मछली रे, जेहा अहाँ के मोन होइया सेहा हम बनबै छियै। से तऽ सहिए कहै छियै। ओतऽ तऽ देखै छियै झुना ललबा के घर में कहियो हरो सब्जी नहि जुड़ै छै, आँय आ यहाँ तऽ हमेशा हमरा मीट मछली हमेशा खुबै छै। हाँ। ए बलका पापा हो। ए चुना लाल हो, कथी बनबै छक? रे देखै नहि छी, चिकन आनलियै आइ, चिकने के प्लान छै आइ। तोहर चाची कहलको हन जे चिकने हम खायब। अलो चली के आइ हम अपने से बना रहल छी आइ छुट्टी क क। हाँ। तब आइ भट्ठा पर नहि जेबै, बुझलही? अच्छा। आइ भट्ठा पर जे छै से नहि जेबै, आइ एतै रहबै आ चिकने चावल बना के तोरा चाची के खुएबो। ओ मुर्गा भात ने? हाँ, मुर्गा भात। अलो चली के कते नीक लगते हो बलका पापा हो, बलका पापा हो। हाँ। कहले कि हम ले देबक ने मुर्गा भात खाइ ले। गेलिए तऽ पर से, गेलिए तऽ पर से मुर्गा भात की दिन खाइए मुनी के? आय हम जाइ छी अहाँके घर में ताकै ला कि कथी बने नहि बने से। अरे आ भऽ गेलै। फट्टा के सनिया सब बजऽ गेलै, जा हियाँ से। अरे रुक। निकल अतऽ से। जा, जखन बनतै तखन ने देखल जेतै, अखन बनले हम थोड़े। अरे अखन तऽ धोए रहल छियै, जे कहबी सएह हेतौ। बड़ जो कहलियै तऽ पीस देबै खाला, मुँह बड़ा नीक है। आइयो कथी ला अहाँ कहलियै जे एहन बाद में खाइ ला? कथी ओकर बाप कमा कऽ धऽ गेलै? आँय अरे कहलियै दऽ थोड़े देलियै, केना गरमा जाइ छी? देखार नहि भेल करू। हैं जेना जेना अहाँ खन अहाँ ई छौड़ा छै लबड़ा, ई जाकऽ मायके सब बात कहिएतै कि बड़का पापा बड़की मम्मी एना कहै तऽ छलै। कहि देती तऽ हमरा ककरो से डर है? आँय ककरो से नून तेल मांगे जाय के है? तऽ लड़ै लए जेबै, लड़ै लए जेबै सबसँ? हैं आ, अरे मुर्गा मसल्लम खुआएगा बलम। कहाँ गेलू? आबि गेलियै? हाँ, आबि गेलियै। जारन तोड़ै छियै? हाँ, नहि छलै जारन, घरमे खत्म छलै। कहलहुँ राशन पानी के सामान लेलहुँ कि नहि? मालिक तऽ पाइए नहि देलकै तऽ केना हम लेतियै? तऽ कथी बनतै घरमे? आँय खाली बस आटा छै और बौआ रोटी खाय ला नहि चाहे है। बना के दै छी रोटी तऽ कहै मम्मी के रोज रोज रोटी हम नहि खेब, हमरा नहि नीक लगै है, हम भात खायब। तऽ ओना के अहाँके कहलहुँ कि 5 किलो कम से कम बढ़िया चावल लऽ लेबै। बेटा हमर भरि दिन में एक रत्ती तऽ भात खाइ है एक बेर, आ ओहो नहि खेतै तऽ फेर केना के रहतै? या हमरा की कहै छियै, काम कऽ आबै छियै आ पाइ नहि दै छै तऽ ओकरासँ हम मारि करियै? हे भगवान, अगर छोरा पढ़ि कऽ एतै तऽ ओकरा कथी देबै हम खाइ लए? बहुते जोल हमरा भूख लागल यऽ। जाइ छियै घर पर तऽ मम्मी के कहबै जल्दी चन गरम गरम भात दालि चोखा बना दे, हम खेबो। कखनो काल के तऽ मन होइया कि हम ही चल जाओ कमाइ ला और अहाँ घर में रहती। अखन जब तीन प्राणी छियै, खाना खर्चा में नहीं पैसा जुड़ैया, आ जब बौआ जाके आगे पढ़तै तऽ कतऽ से पैसा लेबै? आँय से नहीं सोचै छियै। ले, ले। मम्मी कहियो कि हमरा बड़ जोर भूख लागल हो, ला खाय ला, ला हमरा खाय ला, ला। हेलो तरीके अतऽ तक कुछ अखन तक बनलो नहि छै गे मोटकी, गए गए अखन तक कुछ बनेबो नहि केली खाना। बौआ अरे मन तऽ हमरो छै कि जे हमर बेटाके नीक लगतै सएह बना कऽ देबै खाय लए, लेकिन कहाँ से बनबियै? घरमे तऽ किछु छैहे नहि, और तोहर बाबूजी के पैसो नहि देलकै, काम जतऽ करै छै तऽ ओहो नहि राशन पानी के सामान लऽ कहलखिन, तऽ हम कहाँ से बना के दिअ? हट तू। ओ बाबा हो, ओ की कहे मम्मी हो, तोरा काज पर पाइ नहि देलका? बौआ नहि पाइ देलकौ काज पर, दितौ ने तब की छलो है बेटा रे। जेहा मम्मी बना दै छै सएह खा ले ने बेटा, पाइके ने इंतजाम करै छै आ तब हम आनि देबौ तोरा रंग बिरंग के सामान सब। जाइ छी हम रोटी और घिरा के तरकारी बना दै छियौ, हाथ पैर धो के या खा लिहे तू। रोटी घिरा के तरकारी हम नहि खाइ छी, खो तू यहाँ चप। हम तऽ जाइ छियै बलका पप्पा अङ्गना, कियाकि बलका पप्पा अङ्गनामे मुर्गा आ भात बनि रहल छै। हँ, हमरा कहने छलै पप्पा हम तोरा देबो, जाइ छी ओते माँगि के खा लेबै। हँ देखियौ देसी अंदाजमे जे बना रहल छियै से। आँय आइ सिखियौ केना मुर्गा बनायल जाइ छै। पहिले कथी देलियै? जीर मिरचाइ आ तेजपत्ता देलियै। हाँ। ठीक, आब एहिमे जे छै से लहसुनके पेस्ट छै। इम्हर देखियौ सबटा मसाला सबके पेस्ट बनेलियै हन आ एकरा देखियौ केना बना रहल छियै। अहाँके जे कहियो कहै छी जे बनाउ एकरा बढ़िआँ अन्दाजमे, तऽ अहाँ तऽ जे छै से बना दै छियै तरकारी जकाँ। अरे मीट मछली या चिकन छै तऽ ओकरा चिकन जकाँ नहि बनेबाक चाही। यौ अहाँ जे बनबै छियै ने तऽ अहाँके हाथके हमरा खायमे बड़ा मन लगैत रहै, मन करैत रहै पूरा खा जैती अकेले। हँ, नीक लगैया कोर्निया कहीं के नहि तहन चाहै छै कि इएह जे छै से बनाबे आ हम बैस कऽ खाइ, लेकिन दुनिया वाला देखते तऽ की कहते गाँव घर के लोक सब? देखक ने, मर्दाबा बनबै छै आ मौगी बैस कऽ खाइ छै। आँय, एखन कोनो बात नहि, हमरा के कथी कहत? आँय, दू प्राणी छै तऽ दुनू प्राणी मिल बैठ के कऽ के खायब कि कोनो हमरा दोसर के देखाबऽ के है जे कथी बनबै छै नहि बनबै छी से? देखियौ, एकरा जे छै से बढ़िआँ से भुजन हेतै आ भुजन केला के बाद में इम्हर देखियौ है, एखन मसाला सब कथी लए निकालै छियै? सबके निकालि में के एहिमे इकट्ठा कऽ के धऽ दै छियै। प्याज मिरचाइ भेलै, एकरा दऽ दियौ ओहिमे, ठीक? आ इएह में जे छै से चिकनो के दऽ दै के छै। शॉर्टकट में बनाबऽ के छै, बुझलियै? समयो ओते नहि छै, कनि एक राउंड हम गाँवो तरफ जेबै। अहाँके तऽ पते यऽ कि जहिया मीट माछ मुर्गा सब बनै छै तऽ अहाँके ललका चाहबे टा करै छी। अरे की कहै छियै, ई सब चखना के चीज भेलै। आब देखियौ, एहिमे जे छै से मुर्गा मिला दै छियै। मसाला के साथ प्याज के मिला देलियै, आब हैया मुर्गा मिला दै छियै आ सबके धऽ कऽ मसाला धऽ कऽ झाँपि देबै। की रे भतीजा? बलका बाबा, बड़ा आ जा रहा है तुमरे इधर। कहता है मछली जब बनता है तो बिलैया को गमक लग जाता है, इसी तरह आज तुमको गमक लग गया है जी। बलका पप्पा, हम नहि बनला अखन तक? अखन तक नहि बनलैया आ कोन जरूरी तोरा दौड़ दौड़ के आबे के? आ हमरा अंगना में नहीं केकरो आबे के जरूरी छै। गेले कि नहीं एतऽ पर से? पशुआ ने तऽ नाक नजर गुजर लगा देते पेट लऽ के। बलका पप्पा, देखे जाओ बल्कि मम्मी केना कहै हमरा। अरे बाबू, अभी नहीं बना है, अभी फ्राई कर रहे हैं, फ्राई के बाद ट्राई करेंगे। तऽ हम एतऽ बैठे छियै, बनि जेतै तऽ हम खा के जेबै लगते। हाँ। ठीक है, कोई बात नहीं, बैठो। हाँ, बैठो जो है सो। बनाबा ए, एहिमे तऽ भूजल वाला पहिले हमरा निकालि के दऽ दिया बलका पप्पा, एगो लेग पीस। हाँ। अच्छा, ठीक। उठ, कोनो भुजक पुजल वाला नहीं मिलते। आँय, ओ अपना ला बनबै छी कि तोरा ला बनबै छी रे बोजा खसुआ? आँय, कथी घुमि फिर के हमरा अंगना में अबै छै? मांस बने मछली बने कोई नीक नीक के बना, दौड़ल चलि गेल। हमरे साइकिल जन्मल छियै? आँय, हमरे साइकिल अरे जन्मल जुग छियै रे? बलका पप्पा हेतै ये बनाय। बचा के, बचा के। लगे ओ बलका पप्पा। ए, बलका पप्पा। निकल गई, मार रही है जाके, अब मम्मी को कह देगी, अब लड़ाई झगड़ा हो जाएगा। हो जतै तऽ हो जतै, ओकरा से कथी में कमी छै? पैसा में कि रुपैया में चलिए, कि लोग जाओ। धन दौलत? बलका पप्पा माले बलकी मम्मी। देखो बुआ, इधर आओ, इधर आओ। ये सब बात जाके अपना मैं को नहीं कहना मातारी को कि हमको चाची मारी है आ लुलु लुलु 10 रुपया दे देंगे, ये सब नहीं कहना बात, ठीक है? लड़ाई फंस जाएगा। आयो बलका पप्पा, तू केहन जागे को बोला हमला मालबो नहीं करे जागा, बल्कि मम्मी खाली मालेत रहे हमला। अरे चाची तो तुम्हारी फर्स्ट क्लास है, तुम ही कुत्ता जका हुलबुल हुलबुल करने लग जाता है। तुमको जब एक बार बोले कि बन जाएगा तो देंगे तो काहे हुलबुल हुलबुल कर रहा है? अभी जाइए, जाइए, अपना उतर जाइए, जाइए। आ हुलबुल हुलबुल करिएगा तो मारेगी चाची, फिर हम नहीं बचाएंगे, जाइए। अरे मुर्गा मसलम खुआएगा बोलम। आइयो, एगो बात कहू अहाँके? मसाला मिला के हलम हलम। ओ ना, नहीं करू ला बेसी। मसाला। हमरा माथा में टेंशन नहीं। तू कोन जरूरी गेली ओकरा फुसलाबे के लेल? हरदम तू देखार होइत रहै छै। देखार लड़ाई नहि। फसेबे। लड़ाई फस छाड़ा जाके कहि देते मतार के। कहि देते तऽ हमरा डर नहीं है। ओकरा से कथी लेबे के? जमीन के जथा लेबे कि हमरा ओकरा से कि पाई के रुपैया? ए भगवान, कितनी बार बोले हम, कितनी बार बोले कि सब आदमी गधा से भी समय पे जरूरत पड़ता है। मिला के रहो, सबसे मिला के रहो। मसाला दीजिए इसमें। बिसरि गेल छलियै हम। बिसर गए थे, हरदम प्रेशर में आ जाते हैं आप, तुरंत हमरा प्रेशर में। बीपी हाई हो जाइए ओकरा सबके देखला से, भिखमंगा सबके, भिखमंगा सबके खाय धै खाय के मांस मछली। देखो कितना सेंट आ रहा है, आ रहा है ना? अभी से का टेंशन हो रहा है। तुम उसको मार काहे बैठी? अब मार बैठी है तुम उसको, उ जाएगा छोरा, सब बात माता को कहेगा। छै कनि छोड़बा के खेला। आँय, तखन से कहै छलै मम्मी के भूख लागल है, भूख लागल है। अब खाना बना देले, कोनो थाय पता नहि छै, कतऽ चलि गेलै? कतौ छोड़ा सब संगे गेल हेतै खेलै ले। अरे खेली ला जाय के छलै हँ तऽ पहिले खाना खा लेतै, ओकर बाद जेतै खेलै ला। आँय, कि भूखले प्यासे की हन हे छोड़बा? देखऽ तऽ कनि। अच्छा, एक काम करू, अहाँ कनि खाउ तऽ हम देखने अबै छी कतऽ छै। कतौ जेबै ओकरा खोजै ले? अरे देखै छै कतौ आगे बढ़ि कऽ। ओकरा जब तक पकड़ कऽ नहि खेबै तब तक नहि खेतै ओ। आय रे, तू ओतऽ छी? और कोने किया छी की भेल के की कहल का कि कोई मारल को पिटल करे हां बल्कि मम्मी माला बड़की मम्मी मारला आरे किछ खेलही है जब बड़की मम्मी मारल का ना हम कुछ नहीं के लिए बात एहन छै मम्मी के हम ट्यूशन पढ़ के आबै छलियै ने तऽ बड़का पप्पा के देखलियै मुर्गा दूहै तो हम कहलियै बड़का पप्पा हो हमरो देबक ने तऽ कहलकै बौआ हैया कनि कालमे तोरा हम देबो हम गेलियै ने तऽ कहलियै छै बनि गेल हेतै तऽ गेलियै तऽ हम बड़का पप्पा बना रहल छलै हम ओतऽ कनि बैठ रहलियै ताहि लए हमरा गट्टा मटि के चल तो भी मारलक कान मटि देलक बल्कि मम्मी आ भगा देलक कहलकै कुत्ता नहि तऽ भगला अपन चटा से कहलक भन्ने मारल को टांग तोड़ दे के चाही पर चट्टा कहीं के नहीं तोरा केकरो घी बह जाए ओइसे तोरा कोन मतलब छ अपना घर में जेहा नमक रोटी रहे वएह पासा करबाक चाही चल चल खो पहिले चल हम मार खा के गेले बैठ त बाप खाए हो बैठ कोन की नहीं भेलै बौआ रे? ए कथी मारल के यहाँ के बड़की भौ जाए आय कहियो तो एना भेल गयो धिया पुता के कोई एना हाथ छोड़तै क्या हुआ से काम क्या है है क्या हुआ बोलिए ना खोल अरे हेतै की आय गेलै हम छोड़वा के अंगना तैला मारल कहियो इहो तो एक नंबर के परचट्टा है देखल के ओकरा घर में मुर्गा तुर्गा बनै है त गेलै हम जाइ छी बड़की मम्मी बड़का पापा से मांगब त देत आ खायब ओहिला मारल कहियो आ हाथ पकड़ के खाना माटि देलकै काना माटि देलकै यो देखा केहन छै हाय दुनू प्राणी केहन छै एको रति दया भेलै बच्चा छै तऽ ककरो कोइ दऽ गेल छै हाय एहन कसाई बनि जाइ छै हाय किया गेली तू रे गले मुर्गा बने चले हमरा कोने चले पापा आबेला बड़का पापा कहल के तब न गेलियै बड़का पापा कहलकै धन देलक खा नहि लेने आँय खेले ने भरि पेट तोरा ओना भऽ कऽ हम समझेने छलियौ भाइ करू आबै छ तऽ आनि देबौ हम रंग बिरंग के खाइ लए आँय तऽ गली से गली क्या भागना से कह हमरा कोनो चीज होइए तऽ ओकरासँ मांगै छियै आँय नून रोटी खा लै छी बस सही एते दिक्कतो होइए तऽ नहि जाइ छी हम मांगै लए आँय दोसरसँ मांगि ले हम अपना दियासँ हम नहि मांगि सकै छी आँय ई की बुझि रहल छै पाइ भऽ गेलै तऽ हम बड अथी भऽ गेलै हँ पाइ भऽ गेल तऽ की भऽ गेलै यौ आँय हम नहि बुझै छी पाइ कतऽ से अबै छै भट्ठा पर मे रहै छै भट्ठा पर के ईंटा चोरा चोरा के बेच लै छै और वएह सब बहु के मुर्गा खियला मछली खियला मीट खियला आ गहना सब गढ़ेला वएह पर बहुत छम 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 करे है लेकिन कहावत में नहीं छै नानी के धन बेमानी के धन पानिये में जाइ छै आज के बाद ओहि आंगन में जाना नहीं है नून रोटी खाना है जाते खाइए ए ई सर सनेस लेके अपना सब जे जाइ छियै आँय तऽ ई बड़की भौजी भैया के देबे के है छोटका छोटकी के नहीं अरे क्या बात कर रही हो जो सर सनेस लेकर के जा रहे हैं दोनों सार सरोजनी को देंगे ना बांट के आँय पाइ वाला सबके धो के रहे के अपना सबके आ छोटका छोटकी भैया तऽ गरीब छै आँय ओकरा सबके नहीं बड़का भैया जे जौरे जेबै आ रहबै आ सब सनेस देबै तऽ भैया कुछो अपनियो के मदद करतै आ ओ छोटका छोटकी के अपना कुछो होइते नहि खाय पियला तऽ अपना सबके कतऽ से देतै चुपचाप हम जे कहै छी से से करम लब लब बीच में नहीं बाजम अच्छा ठीक है बाबा तुम जो कहोगी वही करेंगे हम और तुम जिसको बोलोगी देने के लिए हम उसी को देंगे ठीक है हाँ बड़का बड़की के यहाँ जाए के छोटका छोटकी के यहाँ नहीं गोर गरीबा के हम कथी करे जाए ठंडी ठंडी पानी से नहाना चाहिए गाना आए ना अरे तो लिखे ई तो हमर फुआ फुफा है फुआ के ओ फुफा ओ लुकन हो अलो तो लिखे बुझक एते आवाज देलिए आ एको बेर नहि लुकले ने फुआ लुकले ने फुफा लुकले हँ रामचंदर बिकारे में नहि काम छै हमहूँ ओतऽ आबि जैतियै कनि लगाउ ने कतहु जोगाड़ गाँव घरमे नहि काज लागै छै यौ तेँ सोचै छी अहेँ साथे रहिती तऽ बिकारेलमे अहाँ तऽ बहुते दिनसँ रहै छियै ने यौ कतहु ने कतहु लगा दिअ ने हमरो काम नहि हेतै ओह बाप रे बाप किछु नहि फुरा रहा है की कहलऽ कहलकै नहि लगतै बिकारेल में काम हे भगवान आइ यौ गाँव घर से सब जाइ छलै मर्द सब बाहर कमाइ लए आब बाहरो मे नहि काज लगै छै आँय तऽ केना के लोक जीतै मम्मी गई मम्मी गई हाँ कहलियो कि हाँ फूफा के आ फुआ के हम देखलिए आबै हाँ हाँ के माय देखी देखी हट बेटा रे, हट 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 हाय उठू ना उठू ना मनसा की करै छी बिछान उछान झाड़ दै छियै रे पानि भरि कऽ लागल कल पर से जो ना हट ना हट ना गे मत की कोना ये दूध लाबि दियौ चाय बना देबै कनी हे चाय बना आनि देबै। दै छियै दूध हाँ, चाय बनबै ला दूध दूध के व्यवस्था कऽ ले अच्छा गर्मी है तऽ चाय नहि बनेबै तऽ ए, दोकान से ठंडे आनि दिन के उधार गाड़ी लऽ लिही। के कोनो अपना ओतऽ आबै छै, गेलै हन बलका पप्पा अंगना। अपना ओतऽ नहि आबै छै? नहि, अपना ओतऽ नहि आबै। की कहियौ, हम पटबै छलियै ने गाछ सबके तऽ देखलियै फूफाके आ फुआके जाइत, आ एते आवाज दैत दैत लागि गेलियै, किया एको बेर लुकतो मम्मी गे? एको बेर नहि लुकलो, नहि टोकलको, नहि चललको, आ सोझे निकलि गेलै छीदे बलका पप्पा अंगना दिस। देखलियै या देखलियै अहाँ बहिनके बहिनोइके सब पाइ वाला के यार छै, किया नहि जेतै बड़का बड़की लग? कियाकि बड़का बड़की के पास अभी पाइ रुपया छै ना, आ हम सब तऽ लचरल छियै। जे खुएतै पिएतै, जे लेतै देतै, तकरा लगमे रहतै। के लगमे की करऽ अयतै? हमरा पास तऽ कुछो नहि छै, पाइ कौड़ी कुछो नहि, खाय खाय पर आफत यऽ, तऽ हमरा लग किया अयतै? लेकिन एक समय छलै, एक समय छलै जब पाहुनके तबियत खराब भेल रहै तऽ अपन पायल देखै छी, तहियासँ प्यार हमर सुनैया, अपन प्यारके पायल भरना दऽ कऽ हम पैसा देलियै ओहि दाइके, आ से बिसरि गेलै, बिसरि गेलै से। खैर, कोनो बात नहि, कोनो बात नहि रे बौआ, ओते हम बुझै छियै कि एहि दुनियामे कोइ केकरो नहि होइ छै। आ तू किया मन उदास करै छै? नहि नहि उदास गे कर। मम्मी, हम देखलियै फुआ के आ फूफा के एगो झोला में भरल झोला छनेचो छलै। छोड़ि दही, जकरा लऽ कऽ गेलै तकरा ले तोरा नहि ने पूछलकौ? नहि। लेकिन केहन कठोर, कम से कम बालो बच्चा के हाथ में एगो बिस्कुटो पकड़ा दीते। अरे हम नहीं कहै छी, हमरा तऽ सर से निसला कहियाबो, कम से कम हाल चाल पूछे से गेलियै। केहनो छी तऽ भाई भौ जाइ छियै, भतीजा छै, और से केहन। लेकिन कोई बात नहीं, समय सबके सब दिन एक रंग नहीं रहै छै, समय तऽ बदलैत रहै छै। आइ हमरो सबके समय जे घटल है, कहियो ने कहियो हमरो सबके दिन बदलतै, बदलतै दिन। ओते नहि पीउ ना, ओते नहि पीउ ना, खानो खाओ ना, सब कर लेब। आराम से, आराम से। ए, कुछ नहीं होगा, कुछ नहीं होगा, कुछ नहीं होगा। समिति बाबू। हाँ। मोहब्बत भी बड़ी अजीब होती है, मोहब्बत भी बड़ी अजीब होती है। हाँ। जो माथे से पसीना निकले उसको चाट के देखिए तो काहे नमकीन होती है। वाह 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 वाह, क्या बात है, क्या बात है, क्या बात है। समंदर का पानी, वाह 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 वाह। समंदर का पानी हमेशा नमकीन होती है। पावर। और बीवी आपकी हो, बीवी आपकी हो या मेरी, हमेशा बिगड़ी हुई मशीन होती है। गदाय गदाय, मुंह में दांत नहीं छै, पेट में आंत नहीं छै, समेती बाबू के खाली मशीन नजर आबै। पावर। पावर। देखिए, हंसी खुशी का माहौल है, समिति है समिति। अब इसी का अभी क्या समिति बाबू किसी के यहाँ जाता है? किसी के यहाँ नहीं। इस बार जो चुनाव जीतेंगे तो ब्लॉक का प्रमुख बनेंगे हम। देखिए, और उसके बाद तो फ्री फंड, फ्री फंड। समिति बाबू, मुर्गा मुर्गा खा के बताइए क्या है, कैसा टेस्ट है? बताइए। अरे टेस्ट कैसा है? वाह। हाँ। कौन बनाया है, कौन बनाया है? साक्षात लक्ष्मीनिया। ये हम्म। हाथ लाइए, हाथ लाइए, हम चूम लेते हैं। ए, कहाँ पे भाग जाता? अब ज्यादा मान लिए हैं बलंडर। ये समेती बाबू, हम नहीं बनेलियै, ये अपने बनेलखिन हँ, हमर नाम कहै छथिन। अरे हम बनाए चाहे आप बनाए, बात तो एक है। आप बनाए हैं? अरे बना अरे लेते हैं। आपके हाथ में तो जादू है। आज भाटा पर नहीं ना गए, आज सोचे पार्टी पुटी करते हैं। पाई रुपया तो सब दिन कमाते हैं ना। काहे नहीं गए भट्ठा पर? भट्ठा पर काहे नहीं गए? भट्टा पर नहीं गए कि भट्टा पर जाते तो आज आप थोड़े आते। समिति बाबू, पाई रुपया कोनो चीज का घटी नहीं है। छोटा मेरा भाई ये जो है साथ नहीं दिया, वही जो है थोड़ा डिमेरिट है। क्या डिमेरिट है? एको बेर नहीं आता, हम लोग का नहीं अथी करता है क्या? एको बेर नहीं हमरा सबसे ओकरा सबके बड़की बोला। भौजाई है। हाँ। और छोटा झूना ललवा नहीं आता है यहाँ पर, बड़की भौजाई के यहाँ नहीं आता है। का समझे? आपसे कोनो तकलीफ है? अरे छोड़िए न, तकलीफ क्या होगा। गोर लागे छै भौजी। खूब खुशी गोर लागे छै भैया। ए सिस्टर, बहिन हमर, वाह। ए पाहुनो। पाहुन। ए जियो, तिरछी टोपी वाले जियो, क्या बात है। और ये मेरा बहनों ही हुए समिति जी। बहनोई है। क्या बात है। आ देखिए, मिल बैठेंगे जब तीन यार, चलेगा बाइक पेपर एकदम एकदम, पावर। बैसू पाहु। नहीं, पाहुन कहाँ गए? ए, इधर आगे बढ़। मारा, पाहुन। फ्रंट। अब पहुने मारो। ये साला बहुत दिन के बाद धर आया है, पकड़िए। और सब बहुत बढ़िया लगता है, फिर चढ़ा लिए भाई जी। ए, पार्टी चलता रहता है क्या समिति जी? एकदम चलेगा। आज तो पार्टी वार्ड का मेंबर है ही नहीं यहाँ पे, बड़ा बड़ा आदमी ए, आता है। पाहुन, पाहुन के भी दियो, ए, एक बार पाहुन के दियो। आप देखिए, हमारे दरवाजा पे बड़ा बड़ा ये आदमी आता है, आ एगो छोटका है जूना ललवा, एकरा तो कुत्ता भी नहीं जाता है। पावर है। हाँ। कत्ता से जेतै? खाय के तऽ ओकाय धैये नहि तऽ 10 गो कर कुटुम जेतै तकरा कथी खिएतै? ओहे नून मिरचाई के चटनी हम बसिया रोटी और खिएतै। सिस्टर, कैसे हो? बढ़िया है भैया जी, भैया। ए, झोरा में देखो क्या लाया है, देखो झोरा में क्या लाया है। आम है भाई जी। देखे, बाप भाई, तो साक्षात पूरा मालदा आम है पूरा। करके छै। आय? अपने गाछ फरल। अपने गाछी का है। ए लेमान, फरा हुआ था क्या? जी, अपने गाछ में चलो। फरा है। आइए तऽ एते ओकर फोनो उनो नहि कहलियै जे भाभी हम अबै छी। एक सेकेंड, एक झोरा तो उसको भी दिए होंगे छोटका के यहाँ को भी, नहीं? नहीं, हम तो बोल रहे थे कि देने के लिए, लेकिन आपका बहन बोले कि नहीं, उसको नहीं देना है। हमरा ओकरा से नाता फता नहीं राखे छै। शाबाश, ये बहन मेरा है रे। वो देखो, उसके यहाँ नहीं गया। देखिए। उसके यहाँ नहीं गया, बात पकड़िए। ए, उसके यहाँ नहीं ना गया, ये अपना होता आया है। काहे जाएगा, काहे शाबाश, जाएगा जब thank you. मेल नहीं रखे। Thank you, I love you. ए सुनो, खाना लगाओ, खाना खाना लगाओ। लगाओ। एगो पैक लगाए, पैक लगाए इनको, पैक पहले। अरे ना भैया ना, ओकरा ना पियाबा न तो बीमार जो हो तू जाइ छै। भौजाई साथे खा लेगा जो। अरे, कुछ नहीं होगा। ओकरा पियाबे नहीं समिति के करिए। साथ बैठा है, कुछ नहीं अरे, होगा। महफिल जमा हुआ है। लेकिन एक बात भाई जी, अहाँ वाला बात झूनालाल भाई जी में कहियो नहीं हेतै। सार सरोजनी होय तऽ अहाँ सब जेका झूनालाल भाई जी। गे माय, गे माय, ई तऽ पहुनमा के आवाज लगै छै और ई हमरे घरवला के बारे में बुराई करै छै। हालांकि ज्यादा लोग है अंगना में, आखिर सुनिए तो हमरा सबके बारे में की की बुराई करै छै। सही बात भैया, भाई हो तो तोरा जका दिलदार आ भौजाई हो तो एकरा जका कि ओ छोटका छोटकी जका सड़ल पाकल, ओकरा द्वार पर हम जइबे करै सुनिए, छी नहीं? सुनिए। जाइ छियै। सही बोल रही है, सही बोल रही ए, है। समिति जी। एकदम सही बोल रहे सुनो। हैं, हाँ। परोक्ष में आप कहेंगे बड़ाई करते हैं। मेरा मुंह, मेरा बहन के मुंह से सुन रहे हैं ना? एकदम। मेरा बहन बहनों कुटुम हमको बड़ाई कर रहे हैं, कुटुम। जो है सो हम अरे, लोग केना बोलते नहि हैं। बड़ाई करतै? आ जूना ललवा के, जूना ललवा के कोई बड़ाई नहीं, बुराई करते हैं। अरे, ओकर बड़ाई के करतै? बड़का भैया साड़ी दैया, गहना दैया, गुड़िया दैया, पैसा दैया, तऽ एकर बड़ाई करबू तऽ हमरा कुछो नहि देत। जखन हमर ननद फोन करै छै, भौजी हमरा एते रुपया के जरूरी छै, जखन लगा दै छी। हाँ, एकदम सही बात। ए समिति जी, जते रिश्तेदार है सब हमरा यहाँ होवे। सुनियो। केना नहीं? सुनियो। हाँ। आते हैं। अयबे करै चाय छै। पीता है यहाँ पर में, खाना खाते हैं, सोते हैं। उसके यहाँ कोई जाता है? हमर फुआ सास के बेटा सब अबै छै, से सब हमरा दुरा देखियो, ए, ए, हमर परिवार, परिवार के देखो। फुआ सास, मसिया सास, जतना है से सब हमरा दुरा। मामा अरे- मामी सबटा आबै। अरे, किया नहीं एते? जकरा लगाओ कत रहते, क्षमता रहते, व्यवहारिकता रहते। ए, ई बेचारी खुआबऽ लगै छै तऽ छानि बगैर के प्लेट पर थारी सजा दै से छै। तो न जे कहियो, पूरा गांव में जे छै से अहाँके चर्चा आ होइए। जूना ललवा के बहू बाप, मौगी के मुंह पर की कहिए जे हम सब झोंक ओइ दिए। धोचिया के बेटी के पार लगतै। भौजी, देखियो। ओकर नाम न लू तो अपने जरल रोटी खाइ छी, नून खाइ छी, तऽ दोसरा के ओ की खिएतै के भैया? हाँ। भैया। ए, तो- ए, एक मिनट, तुम इसको ले जाओ, सिस्टर को खिलाओ खाना। ए, ए, एक बार पावर, सब आदमी पावर, ए, पावर। हे भगवान, हमरा सबके अते बेइज्जती आ सब मिल के करे छै। हे, दोनों प्राणी बेइज्जती करे होइला हमरा ओते गम नहीं, लेकिन हमर ननद नंदोसी ओहो हमरा सबके बेइज्जती करे है। ए, कुटुम के मुर्गा जी, मुर्गा। नहीं नहीं, हो गया। तहिया मुसीबत के घड़ी रहे तहिया हम साथ देलिए, ई सब पूछबो नहीं केलकै और से वो दिन सब बिसरि कऽ और तब हमर अते बेइज्जती। अरे, ओकरा खातिर तो दुनू भाई भौजाई एक रंग होबाक चाही, लेकिन ननैदो नंदोसी भऽ कऽ दुनेत केलकै, दुनेत। आँय, आइ जाकऽ मुर्गा भात खिया देलकै, कनि पाइ रुपया की दऽ देलकै तऽ एकरे तोरा भऽ गेलै। कहै नहि छै, जे भेलै खीर ते भेलै गेल फिर सेहा वाला पे जकरा मनमे जे से अपन करू। मैं तू कोने कथी लै छै किया घबला छै गे आय तू हमरा कते छिकबैत रहै छली इंसानके समय किया नहि खराब भऽ जाय लेकिन कखनो घबरायके नहि चाही हमहूँ पढ़ि लिखके आ देखे नौकरी चाकरी करबै आ ओकरो जे बेसी रुपैआ कमेबै आ तब देखेबै ओकरो से देखिए हमहूँ पाइवला छियै जेनाहिते अपना सबके मजाक उड़बै ने तेनाहिते ओकरो सबके उड़ेबै हे भगवान, हमर नैना के बच्चा कते समझदार भऽ कऽ बजै छै। ओ, पाहुन। अरे छोड़िए ना, धक्का काहे दे रहे? आज भर रुकिए ना, कल चले जाइएगा। अरे आपका औकात है कि आप हमको रोक दीजिएगा? समिति औकात है? बाबू, ये सार हमरे खा पी के हमरे को गाड़ देता है। यही होता है, साला हो या बना हो, कितना खिला एक पल्ला दीजिएगा साड़ी गाली पहिर लो जाके घर में तब जाबी। नहीं भौजी, हम तैयारिया छी, धऽ दू ओहिमे। पहिर के जेबै तब ने सब गाँव के लोग सब कहते जे देखी बड़की भाई भौजाई देलकै ननद के साड़ी बहन पहिर के के हमरा जा देली। रहल। हाँ, दै देलकै ई साड़ी देखियौ नीक है। ई साड़ी तोरा ला भौजाई खरीदलको हन। हाँ, हमरे राखल देलकै। ए हाँ। छोटकी भौजाई आइ तक एक, एक पल्ला देलको। अरे कते जाइत कुना ओकरो नाम लैत रहै छै, ओकर नाम छोड़ा ना। बहनों के एकरा एकरा दही, तू अपने से कोट दे। हाँ ले, कोट पहिरा के इसको भेजो, इसको खोल दो। कहले पाहुन, खोल दो इसको। ई सुनू ना। ये खोल दो। अरे छोड़िए। भौजी दे रही है आपको, लीजिए, विदागी है, विदागी। कोट पहिर लो ना त जाए। अरे काहे हम कोट पहने? आप कौन होते हैं हमको कोट पहनाने वाले? अरे ज्यादा पी लिया है, ज्यादा पी लिया भाई, ई दे दीजिए, ई घर पे अपना पहिरेगा। गे भाई नहले घर पर हिनका दिहन कोट पेंट छो, ठीक छै? आब एले हन तऽ एकरा सम्हारि के हिनका लऽ जइहन। किसका कोट पैंट है? आ सम्हारि अहाँ के जा। चलो समिति जी, एकरा कनि आगू तक जथु जुता। बाय बाय। जुता जाओ है, जाओ, इसको छोड़ के आओ आगे। ठीक है। समिति जी इधर आइए, आपको एक काम को अंजाम देना है। बैठिए, खाली मुर्गा खा के जा रहे हैं। बोले रहा था आपके लिए तो जान हाजिर है, कहिए तो थाना पुलिस से काम है, किसी का मर्डर करवाना है। कहलहुँ, हाँ। हमर परिवार के मन छै जे ईटा भट्ठी पर बहुते दिन भेलै, एगो एते दोकान खोलि दिए हम दुनू या होटल खोलि दिए। तो खोल लो। मेन रोड कात में जमीन चाही ने। जमीन नहीं है। ई गांव तरफ नहीं न चलते ई। नहीं चलेगा तो जो रोड मेन के रोड तरफ है। मेन रोड में चलेगा। मेन रोड के तरफ तो वह दुआरे अब टेंशन हो रहा है कि क्या करे नहीं करे। हाँ। एक बात कहना, हम्म? ये तुम्हारा भाईवा है ना? हाँ। उसका कोई जमीन नहीं है रोड साइड में? ओ ये तो सही बात समिति जी आप बोले, ये तो यार, हमारा हमको पहले से कुछ कुछ पता था। नहीं समिति जी, वो जो घर है मेरा पुराना जो भाई के हिस्सा में चला गया, हाँ। एक्चुअली वो मेन रोड पर जमीन है। अच्छा। अगर वहाँ पे खोल दे तो खूब धक धका के एगो होटल खोल देंगे, चलेगा, और आपके भौजाई बैठेगी वो तो। हाँ। तो हमसे क्या चाहते हैं बोलिए? हम चाहते हैं कि आप हमारे भाई को, हाँ। आप हमारे भावों को, हाँ। उसको दिमाग को घुमा के लैंड पे लाइए, उसको कहिए कि हम दुगुना जमीन कहीं दे देंगे, पाई रुपया दे देंगे, समझे? लोभ लालच दीजिए। ये सुनिए, ये पैसा लीजिए आप, ये पैसा उसको कुछ दे दीजिएगा, खिला पिला के हमारा भाई को लैंड पे लाइए। जाइए आप भय हो गया, भावो। आपका काम डन हो गया। जाइए। हो गया। वो जमीन हमको दिला दीजिए, वो हाँ। सब जो रहता है, हाँ। आ उसको हम कहीं खेत पथार में दुगुना जमीन दे देंगे। जाइए। ठीक है। जाइए आप उस दोनों को लाइन पे लाइए। हाँ, हम लाते हैं। आ कहता है सीधा उंगली से घी नहीं निकलेगा तो टेर तो हम अपने करेंगे, इसको अपने टेर करेंगे हम। ये दाई, बड़ा नीक मुंह घुमा के जा रहल छियै। भौजी गोर लगे छी भौजी। दूर जा। ए सरोजनी जी कैसे है? हमर हाल चाल पूछे छियै? आँय, अगर पूछी के रहित न तऽ तखने पूछतौ जखन अयलहुँ अहाँ दुनू प्राणी, लेकिन नहि अयबो केलहुँ, बड़का भाय भौजाई के भेंटो केलहुँ, अब जाइयो रहल छी। ओ तऽ गलती से हम टोकि देलियै ग, तें दुआरे ने गोर लगै छी। दूर जा। कहलियै केहन भौजी। भऽ गेली दाइ अहाँ? हमर बेटा गे फुआ गे फुआ करत करत रहि गेल, लेकिन अहाँ एक बेर पलटि के नहि तकलियै। कथी ले हम सब अते गिरल, अते घटिया इंसान? देखियौ ने बाबूजी, बड़का भैया साड़ी देलकैया। हाँ, आ हमरा घर वाला के देखियौ, कोट पैट देलकैया, कोट पैट देलकैया। पाय वाला छै ना। जी, एकदम बढ़िया वाला कोट पाय दिया। वाला छै, ईटा भट्टा पर खूब कमाई होइ छै, तऽ केना नहि देतै? जी। लेकिन उ दिन तऽ दाइ बिसरि गेलियै। कोन दिन? आँय? जहिया घरवला के मोन खराब रहा, हॉस्पिटल में रहे, तहिया अपन प्यार के पायल भरना धऽ कऽ अहाँके पाइ देलहुँ, आँय, अहाँके घरवला के इलाज करेलहुँ, से दिन तऽ बिसरि गेलियै अहाँ। ओ पायल एक लेखा बुझियौ हमर बुड़ि गेल। आँय, आइ तक छोड़ेलहुँ नहि हम, पाइ रुपया नहि भेल, छोड़ेलहुँ नहि पायल। अरे, आ तब जाके अहाँ सब अतेको भेल हमरा आरके? आँय। अरे, तब का बात तब का था। अब जब आप लोग सोचिएगा कि बड़का भाई जी के जैसा होगा तो कभी नहीं होगा, क्योंकि वो पाई कमाता है, खर्चा करता है। डार्लिंग, आज क्या क्या है हम लोगों का? मुर्गा भात खेल के। सुन लीजिए, आप लोगों का औकात है कभी की मुर्गा भात खिलाने का? अरे, किया नहि खुआत? किया कि अखन ओकरा पास पाइ कौड़ी छै। लेकिन दाइ, ओहो दिन नहि बिसरू जहिया हमरो घरवला काम काज करै छलै। अरे, पाइ कमाइ छलै हन। आँय, आइ जाकऽ हमर घर लके काम काज नहि लगैया, हमर समय खराब चलैया, तें दुआरे घुमो के नहि कोइ पूछला नहि अबै सुनू ने छै। भौजी, काटमे साइडमे आउ ने। कहलियै भौजी, अगर जे हम अपना घरवाला के लेके अहाँ लगन नहीं थी तो अहाँ कथी खियैते? तरकारी भात खियैतियै। आ बड़का भैया लगन लेके गेलियै तऽ मुर्गा भात खियलकै। एहिना हमर बेइज्जती नहि भेती हमरा घरवाला के आगूमे? ओहि दुआरे हम नहि अयली अहाँ लग। सही बात, हमरा सब लग कहैती तऽ पाहुन के बेइज्जती भऽ जेतै। हँ, बेइज्जती भऽ जेतै। एहिसँ पहिलो भी तऽ आयल छै। अरे, पहिले के बात छोड़ू ने। तऽ पहिले अहाँ निमन चीज खियाबै छलियै ने, मुर्गा मसाला ई सब खियाबै छलियै, अब नहि खियाबै की छी। खियैती नहि खियैती ओ हमरा ऊपर छलै, लेकिन कम से कम अहाँ अहितौ तऽ। अरे, हमहूँ सब भाय भौजाइ छलहुँ हन, कोइ पराया नहि छलहुँ जकर पूछला नहि एलहुँ। गे मम्मी, चल ना गे। ककरा कहै छी? आँय, जे एक डिब्बा बिस्कुटो ने हमरा देलकै तकरा कहै छै? भगत जाय दियौ एकरा सबके। अरे, तुम क्या फालतू लोगों के मुंह लगते हो? चलो ना डार्लिंग, घर पे चलो। ठीक कहली, चलो। देख लेली ना, देख लेली। हम तऽ सब देखलियै, देखलियै ने यौ, आँय? देखलियै एहन बहिन के नहि देखलियै। कसाई जेतै भैये, भेटो घाट नहि केलक हँ। आइ काल्हि के दुनिया में इंसान के कोई वैल्यू नहीं छै, सारा वैल्यू पाई के छै, पाई के महत्व छै। जकरा पास पाई कौड़ी छै ओकरे सब खर खानदान रिश्तेदार सब छै, आ जकरा पास पाई नहीं छै ओकरा पास कोई नहीं। आइयो, कथी सोचि रहल छियै? लिअ, चाय पी लिअ। सोचि ई रहल छियै कि समिति बाबूके भेजलियै हन ओकरा ओतऽ, झूना लालके ओतऽ, जे बात अहाँ नहि कहने छलियै हन। ओ जमीन के बारे में? जमीन के बारे में, जे कतौ नीक जगह एगो होटल खोलि लिअ। तऽ हम जब ई बातके चर्चा समिति बाबू लग चलेलियै तऽ समिति बाबू कहलखिन कि सबसँ नीक तऽ उएह रहत, रोड साइडमे अहाँके जमीन है पुरना घरारी परमे, तऽ ओ जे छै से अहाँ लऽ लिअ आ ओकरा बदलेमे झुनालालके कतहु दऽ दियौ। तऽ हम कहलियै जे हमरा अहाँसँ तऽ ओ 36के आंकड़ा छै ओकरा। ओ कखनियो बात मानत? जता के जमीन रोड काट के हम दे दू दियादनी के? आँय, अहाँ तऽ ओही दिन गलती कैले, सोता के जमीन ओकरा दे तें दू। ने ओकरा सही कहलियै, सही कहलियै। समिति बाबू, आउ आउ, बैसू बैसू। लो। बैसू, चाय मंगबैयै? नहीं नहीं, चाय नहीं पियब। हाँ। चाय नहीं पियब। बैसू, की भेलै? शुभ समाचार सुनाउ, शुभ समाचार। हमरा भाई भाबो सबसँ बात केलियै अहाँ? यो, की शुभ समाचार सुनायब? तीर तऽ बड़ा निशाना पर लगेने छलियै अहाँ। हाँ, लेकिन निशाना पर लगलै नहि। कतबो बुझा कऽ कहलियै, आ जे रुपैआ अहाँ देने छलियै ताहिसँ बढ़ा कऽ रुपैआ दै लए तैयार भेलियै ओकरा, लेकिन नहि, हमरा तऽ तेना कऽ देलक, कहलक जते जल्दी हुए अहाँ उठि कऽ हमरा दरवाजा पर से चलि जाउ, नहि तऽ ई नहि बुझब कि अहाँ समिति छी कि की छी। तऽ हम जे किछु बेसी कहितियै आ करितियै तऽ बुझतियै, हम तऽ जनप्रतिनिधि भेलियै ने यौ। आँय, तऽ हमरा क्रेडिट पर पड़ि जायत रह। बुझि गेलहुँ समिति बाबू, आब अहाँके बजऽके जरूरत नहि। बुझि गेलियै ने? जाउ। आ हे- जाउ अहाँ, जे छै से बुझि गेलियै। आ हे, ई ई ई रुपैआ लिअ, अपने जे रुपैआ देने छलियै से रुपैआ राखि लिअ। चलै छी हम तऽ। ठीक छै। चलै छी, नमस्कार। एते दिमाग लगा कऽ एकरा हम भेजने छलहुँ कि समिति बाबू जेतै तऽ ई काजके अंजाम दऽ कऽ एतै, लेकिन समिति बाबू बुते ई काज नहि भेलै। आब बुझाइए अपने सबके कोनो ने कोनो दिमाग लगाबऽ पड़त। कहाँ गेलू ये? ये किया मनुआयल छी? हाँ। एलियै, सजमनि आनि देलहुँ आ रोटी पका लेब। सजमनि के तरकारी आ हाँ। रोटी? हाँ। फेर रोटिए बनेबै? इएह सजमनि बनेबै? बौआ ने सजमनि घिउरा के देखऽ चाहे है, ने रोटी खाइ लए चाहे। ओ छोरा कथी खेतै यौ? की करबै? पाइ नहि छै तें ने चावल नहि मंगा दै कम से छी कम 2 किलो चावल आनि कऽ दितियै तऽ हम छोड़ा के बना बना के दितियै भात, अपना सब रोटिए खा लेतियै, लेकिन कुछो नहि। बाप मम्मी गे, आबि गेलियै ट्यूशन आबि गेलै पढ़ि बौआ के। पढ़ि के। हाँ। बैस। कहलियै मम्मी के, आइ कथी सब खाना बनेबी? रे बाबू, ई कदुआ के सब्जी आ रोटी बनेबे। कदुआ के सब्जी आ रोटी? हम्म। ए गे मम्मी, सब्जी नहि आय छै बनेबी? आ हमरा नहि नीक लागैत रहै आब। जो आइ हम नहि खाना खेबो, जल्दी। ए बौआ, ई अरे की बेटा, बात केहन बात करै छै? छै? जे आरो तू सएह ने खेबी। कहली लोटी लोटी लोटी, आ कते दिन से कहै छियौ भात खायब हम, भात खायब, आ तैयो ने तू। अरे भात खाय दुआरे चाउर के व्यवस्था भऽ गेलै की झुनलाल? ठीक छै। हले हले, पकड़ो पकड़ो भाई, ले ले काटन गे, इम्हर चावल दियो। देखो हे, एकरा खोलू, देखो मेहिका चाउर अपना भतीजा दुआरे अनलिए हन। हे कनिया, देखक चाउर, देखी बौआ, देखक चुनालाल, देखक हैया झुनालाल चाउर देखी एकदम आ हा हा हा। से अपन स्टार देखी चाउर ने। एकदम पतरका में देखो पतरका। हमर भतीजा जे खेते तऽ कहते हाँ हले एकरा बनि कऽ राखि दऽ, कनिया जे छै से अपन बना बना कऽ देतै। जाउ दियादनी के दिअ गो अहूँ के जे- कहले कनिया चुपा लिअ। बलका पप्पा, एगो बात घरमे तोरा चलू। एह, बना के दी बुआ के, भात खेते कहिया से रोटी खाए, धिया पुता के रोटी घोटत। लू कनि, आलू। हाँ, एहिमे देखियौ, एहिमे एहिमे देखियौ कथी सब जे छै से पूरा राशन के सामान अनलियै हन। देख, एहिमे हल्दी छै, नमक छै, धनिया छै। एहिमे देखक पूरा जे छै से हले पैकेट सब हैया। देखक नमक छै एहिमे, एहिमे चलौरी छै। हमरा भतीजा के छानि छानि कऽ देतै ग। देखक हे, बाप रे बाप, एकरा तरि तरि कऽ देतै बौआ के, जते देतै चलौरी पापड़, बुझलक? एहिमे सब तेलपत्ता राशन छै दोकान से सब हे, सामान खरीद। जीरा छै। कनिया इम्हर आउ, इम्हर आउ ने गे, आउ ने एतऽ। जीरा सबटा जाकऽ दियादनी के देखा देबै ग। अहाँ देखी, ब्रांड वाला जे छै से सबटा दे राकेश के मसाला छै। इम्हर देखने रहो, देखने हल्दी, धनी, मिरचाई सारा चीज आनि देलियै हन। हैया पापड़ के पैकेट छलै हन। हाँ, सारा चीज छै एहिमे। हले देखक, कहै छियै ई सब बजबे नहि करै छै। एको दिन जैते कहिते भाईजी हमरा घरमे नहि यऽ तऽ हम जे छै से कोनो चीजके कमी ये पाइ रुपैआके कमी। ई चना देखियौ, ई चना देखियौ, एकरा जे छै से भोर के फुला के रातिमे दऽ देतै पानिमे। आ चुनालाल बौआ के देते खाय हाँ, ला, भोर भाई के खेतै हाँ, गऽ। चुनालाल बौआ के। देखी झुनालाल, कहै छी रे तोरा तऽ हम कतबो कऽ देबो तऽ तू कहबही जे भाय कऽ देलक हन। चुपा बलका पापा, एगो तऽ मुर्गा के बुटिए नहि देला हमरा काल्हि बनेला छै। मुर्गा के बुटी? हाँ। अरे मुर्गा के बुटी आ ये एक टिफिन तऽ कहने छलहुँ हन भरि कऽ दो अबै लए, हमरा भतीजा के मुर्गा नहि देलियै? एक टिफिन भरि के हम लेके अबै छलियै, बुझलियै? हाँ। आ मुंह पर एलियै ने तऽ बिलाइ एते कऽ के झपटा मारलकै कि मुर्गा के बाटी नहि टिकल। दू बुझही, मुर्गा के बाटी लऽ कऽ चाची अबै छलहुँ हन आ कहाँ दिन जे झपाटा मारलकै बिलाइ, ताहिमे जे छै से ओ गिर गेलै। हाँ। आ कुत्ता चाटि गेल हेतै। कतऽ गिर गेलै, कतऽ गिर गेलै? देखे हमरा, चलू तऽ देखा। रे भतीजा बड़ा शैतान छै, चट्टा कहीं के। नहीं तऽ कुत्ता चाटि गेल हेतै, रस की तोरा लए राखल हम रहतौ। तऽ एतना चटबो नहि केलियै, कुत्ता कुत्ता चाटि गेलै, हम सब कहाँ चटलियै? आ पाइ रुपैआ के कोन कमी छै भतीजा को? हम बिना पाइ कारण एकरा मुट्ठी भरि धर। भाईजी, एकरा कथी लए पाइ दै छियै एते? अले बुरा ने मानती तऽ एगो बात कहिया। राख पाइ राख, आ जे छै से जुलता के अपन खर्चा करिहा। कैला खर्चा करिए चलू। दोसर के पाइ हम? एकरा उठाओ। कैला खर्चा करिए? कनिया आन दिन कहियो मुंह से पूछला नहीं आबै छलखिन ना ई ना हिनकर कनिया। आइ आइ की बात छै हले। जे एलखिन हँ? लऽ जा बुआ घर में। नहीं चाही हमरा कोनो सामान, लऽ जा सब उठा कऽ, नहीं लै छी हम। हमरा जेहा नमक रोटी जुड़ी है ना वएह बड़ा खुशी छी हम और सुखी छी। आइये कनिया, एना किया बजै छह? हम बजै छियै? हमरा सबके दिया मान है कि जाइ छी दियादनी के ई चीज से दियाबे, ओकरा नहीं है। भगवान भगवती कनका टाका बनठाबा घर वाला कहाँ से कमा खटा के देते? जे- साला सब के दुनू प्राणी ले के अइलियै आ तू है से झरकबै छ, आयल भी लक्ष्मी के बेलगा रहल छ। चुप रह, सारा कमी अपना सबके छै। एकदम ठीक कनिया कहि रहल छथिन। कै दिन एलही पूछै लए? कै दिन एलही दियादनी के देखै लए? ई कोनो कनिया गलत नहि कहै छथिन। कनिया की कहै छ, कामे काजमे एते हम, कामे काजमे हम एते जे छै से एहिमे समय नहि हमरा मिलैत रहैया। जाइ 75 दिन एकरा कहलियै कि जाकऽ कनि दियादनी के देखी गऽ, मोन ठीक छै या खराब छै, गोटिए लऽ कऽ तेले लऽ कऽ माथामे लगा देबही, कोनो चीज आयल भेलौ? यौ, हम तऽ अबै छी ने, देख छियै काम काज से हमरा छुट्टी होइ है घरे आ आ से केना ए कहली कनिया, ये कनिया गलती भऽ गेलै हमरा से। आ बड़ दियादनी हम छी आ छोट अहाँ छियै, तऽ अहाँ नहि माफ करबै हमरा? बड़ हो कैली गोर पर गिरेला। झुनालाल। हाँ भाईजी। जेठ भाय भऽ कऽ हम एलियो तोरा ओतऽ कि तोरा मदद करी। हम तऽ भगवान नहि छियै कि हमरा पता यऽ कि तू कष्टमे छही, लेकिन जखने देखलियै कि छोट भैयारी हमर भावो कष्टमे छथिन, तुरंत राशन दोकान गेलियै आ 10,000 रुपैआ के कार्टून भरि कऽ सामान तोहर भौजाई आ हम तुरंत एलियै। चुप रह। कहाँ ना कार्टून भर कर राशन दुकान से सामान ललखिन। आय, कथी के कष्ट और कथी के बड़ भाई छथिन? बड़ भाई जे रहतथिन ना तो अपन छोट भाई के ओते बुराइये नहीं करथिन, पूरा महफिल जमा क क। देखै छ कनिया ये केहन बात कहैया भाईजी, कोनो गलती नहि कहैया। अंगना में जे मजरेटी लगल छलै, मुर्गा तोड़ै छलै आ हमर घर वाला के हमरा सबके जे बुराई करै छलै, हम नहि सुनलियै? आय, वएह जगह हम आबै छलै, सबटा बात सुनलियै कि की की बाजै छलै ई आ हम हिनकर बहिन। अपना घरमे फड़की लगा कऽ नहि राखै छौ? फड़की लगा कऽ नहि राखै छौ? कहै छै कि जे अपना सब जे बजै छलियै हन तऽ कहाँ दिन सुनै छलै हन। ये धोची उल्टी धुरखुरी धैने रहै है कि के कथी बजैया सुनैत रहे सुटकी पी। हमरा तऽ बुझाइ है काम बनै से पहिले बिगड़ि नहि जाइ गे मौगी। आराम से जुत्ता क पोल्हा क लाइन पर हैं? हैं? कथी के बजै छलै गे? गे कथी के बजै छलै कनिया? माने केकरा एकरा सबके बारे में के बुराई करै छलै? यो हम अनुभव से गेलै है के हम बजै छलियै कनिया? हम बजै छलियै? चुप रह, तू थोड़े बजै छलही। आब हमरा याद आयल। के बजै छलै? अरे दारू पी लेने छलियै तऽ हमही एगो दूगो किछु किछु बाजि ओ देलियै। अहाँ अहाँ के माथा नहि काज करैत रहैया? आइ भाई बाबू के बारे में एना बोलतै? आँ नर्वसा जाइत रहै छी अहाँ। देख कते सुंदर कनिया है, बौआ है, भतीजा है। आँ एकर से काम बुरा नहि कहियो सोचियो। जोनालाल। हाँ। हाँ भाईजी। हम माफी मांगै छियौ। कनियाके कहि दहक जे हम माफी मांगै छियै। किछु हमरा जे छै से अगर पियल ख्यालमे हम जे किछु बोलि देने हेबै तऽ हम माफी चाहै छियनि हुनका। हमरा हिनका सबसे कोनो शिकायत नहीं है, कोनो नहि, हम शिकायत माफी नहीं, कोनो मांगै गिला शिकवा नहि, हम गोर लगै छियै। गोर लागत नहीं हमरा ई। गोर लगै गोर छियै। छथिन हिनका सब जकाँ हम सब नहीं छियै। अरे जेहने छियै, जतबे में छियै ओतबे में बड़ा सुखी से छियै, बड़ा तू हमरा खुश छियै। माफ केलक कि नहि केलक? हम नहि तऽ गोर लगबो हम माफ कहब। केलियन। हम गोर लगबो। हम माफ केलियन। माफ कर देथिन कनिया के, बड़का टा के दिल है ये। आ कहलियै कि जे सुनियौ, हिनका सबके कहलियै कि जे अपना रतुका खाना अपने ओतऽ बनतै। बैसू ने कनिया, बैसू। झूनालाल, इम्हर आबो। आइ राति में हमर सबके विचार बनले हन कि राति में जे खाना बनते ओ सब आदमी एक साथ बनते। बौआ, अखने हम कहि दै छियौ। 5 किलो आ खोसी के कथी माछ। बनेबाक बलका पाव? एक खस्सी के मीट आ एकदम जे छै से बुझी बस एकदम गमकौआ तुलसी फूल चाउर के भात गम गम करते। कथी के कनिया, माछ? जे छै से अपन तू अइहक सबेर सकाल कनि कछुरा ले रहते कनिया। हाँ। अपन काल्हो खते राति। खेतै जे छै से सब किछु जे जेना बात हेतै से हेतै। जमीन वाला बात कहियो उम्हर जाकऽ, हम इम्हर से झुनालाल से करै छी। आ झुनालाल, आ ने कनि इम्हर, आ ने कात में। हाँ, देख लियौ। आ कहली कनिया, ए, अभी तक अपन घर द्वार नहीं ने बनबैया? हाँ। जहिया हमर सिया कमेतै तहिया हम बना लेबै। हम की सोचने छलियै? आ हम हँ? बनाबियो नहि बनाबियो, हिनका सबके कोन मतलब छै? उहे- अपना कोठा पर कोठा पीटत ने, हमरा से किया मतलब रखै अब छथिन? कोठा पर कोठा केना पीटे कहली कि- हमरा खातिर इएह झोपड़ी महल छै। सुनू ने, कथी कहै छै, कनिका दुनू दियादनी आराम से बैस कऽ बतियाउ ने। आँय, कहलहुँ कि से हमर मन छलै कि जे ई रोड कातमे हे जाइए, रास्ता पेरामे सब गाँवके जितना लोक आबै छै, अही दऽ कोइ अबै छै जाइ छै, तब मन छल कि 2 हनाके तापर दोकान हम जे बनैतियै। एगोमे सेलो टुकलीके हम दोकान करितियै आ एगोमे अहाँके भैंस गद्दी खोलतियै के कोनो चीजके, आ दुनू प्राणी दोकान पर बैसतियै, तऽ इन पीछे जे जगह बचि जेतै ताहिमे हम घर बना लेतियै, आ ओ जे चौरी कातमे जे है ओ वाला 10 काठवा एहिके साथ ही हम हिनका ओता पर दे देबै। कहलियौ भाय, हमरा जे पता लागल कि तोरा घरमे दिकदारी हो, गरीबी हो, खाइ बेते तू सब हरदम जे छै से खाइ खाइ दाना दाना पर मोहताज भेल छै तू सब, बाल बच्चाके पढ़ाइयो लिखाइ ठीकसँ नहि होइ हो, ई सब बात के हमरा पता लागल। तोरा भौजाइ नौमे चर्चा केलियो, तोहर भौजाइ कहै है जे किछु पाइसँ मदद कऽ दियौ झूना लाल के, छोट भाई है। हमहूँ कहलियै सही बात, झूना लाल छोट भाई है, किछु पाइ ताइमे ओकरा मदद कऽ दै छियै। घरो दुहारि देखै छियौ तेहने सन हो, शरीरो नहि हो कि आगे जाकऽ तू कमेबे। हम तऽ भट्ठो सब परमे जे छै से कमा लै छी, ईंटा भट्ठा पर इम्हरो उम्हरसँ, लेकिन तोरा तऽ ओहन नहि छौ जे 10 जगह तू जा सकै छे। तऽ पाइ रुपैआ हम पूरा दै लए तोरा तैयार छियौ। देबै भाईजी पाइ? पाइ रुपैआ देबो, घरो दुहारि बना ली हैं, ऊपरसँ जाकऽ जे छै से बेटाके बढ़िआँसँ पढ़ो लिखो। तोरा तऽ भगवान लाल गुलाब बालो बच्चा देलकौ, हमरा तऽ सेहो नहि देलक, बुझलही? हम तऽ दुनू प्राणी जे छै से उएह दुआरे ने दारू पियै छियै एते। भाइजी, अहाँ कमाइ छियै तब ने पियै छियै। एगो भल बच्चा लए देखै छियै हरदम जे छै से बेचैन रहै छियै, दुनू प्राणी अन्दरे अन्दरे कहनैत रहै छी। झूना लाल, कहलियै की तोर भौजाइके मन हो की जे ई रोड काट वाला हमरा सबके जे छै तू जमीन दैते, एतऽ हमसब दूगो बड़का दोकान खोलतियै, एगोमे तोर भौजाइ बैसतौ आ एगोमे हम जे छै गद्दी खोलतियै। फेर भाईजी ई बात सब बाजू ने हमरा लग, अहाँ एहन दोगला तऽ कोइ नहि है। अरे तू बात की बुझि रहल छियै यौ? अरे बात हम सुन। भिख मंगे छी तै लए की है? अहाँ लग एक बेर नहि गेलहुँ हाथ पसारै लए से हमरा पैसा दिअ। अस्थिर से गाँव घर कथी अस्थिर से यौ भाईजी? तोरा हम 2-4 लाख रुपया दऽ देबौ। पाइ के हम नहि भूखल छी, हम इज्जत के भूखल छी। हैं, पाइ की छियै यौ? चुटकी के खेल छियै पाइ। अरे भैया भैयारी के खातिर तू इहो नहि कऽ सकै छै। तोरा हम 2 कट्ठा के बदला 4 कट्ठा दऽ देबो, चौरी में खेत पथार कतौ जमीन। नहि नहि, हमरा ओ नहि चाही, जतनिए एतनिए में हम सबूर करै छी, ई सब हमरा नहि चाही। ई सब हमरा अथी बना चुतिया बना रहल फेर हमरा से रिश्ता नहीं रखबी? कोनो रिश्ता नहीं, एक पे न बाजि सकै, नहीं तऽ गाय हम फाड़ि देब से बुझि लिअ। जमीन सबके बारे में बाजब तऽ हैं बाप रे, एहन हम बुझै छी। चलू निकलू एतऽ सँ, निकलू और दोबारा अपन शकल न देखा दुनू बहन दोगला दोगली कहीं के। अरे नहीं की भेलै? किछु बाजि देलियै अहाँ की? ओही जमीन उमीन दा कहली तैला। हमहूँ तऽ जमीने तऽ कहलियै, लेकिन कहाँ चुनल ई झुना ललवा नाक पर मक्खियो बैसऽ दै छै। नाक पर मक्खी नहीं बैठे दे। कहलियै कि की कहि देलकै हमर परिवार जे छै से? अरे चुप रहो, झूठो के हम दर्दी देखाबै एलखिन। हां, ई राशन पानी के सामान लका पकड़ो सब राशन पानी के सामान है, लिया अपन, लिया अपन, निकल जा हमरा अंगना से, दोगला दोगली कहीं कहीं लोभी इंसान। कनिया, एहिमे जो देख हल्ला कथी लए करै छै? कैला ने करिए ताकि गांव समाज के लोग तो जानै हे लिया भाई, कि पाइ कते लोभी छथिन। पाइ लऽ लिअ। अरे मुंह पर मारू हिनकर पाइ, हिनका मुंहे पर मारू। अरे कनिया, हम सब मदद करे लए एलियो हँ। हमरा नहीं चाही मदद। आइ मदद ओ इंसान करै छै जे निस्वार्थ करै छै। ई तऽ स्वार्थे बनि कऽ हमरा आंगन में एलखिन हँ, आँय, कि कनि राशन पानी दऽ देबै, कनि पाइ रुपया दऽ देबै, ओहिके बदले में जमीन लिखा लेब। हाँ, तऽ पहिले हमरा सबके साथे बेईमानी केलखिन कि हमरा सबके 10 धूर जमीन देलखिन और अपने गांव वाला जमीन 1 कट्ठा लऽ लेलखिन। आँय, और इहो चाहै छथिन कि 10 धूर में सब एकरा सबके भगा दिया। तऽ झूनालाल, की करियो? हम सब जइयो? बाप काल हुआ एहन भाई तो के ककरो ने दे। निकल जाओ हमरा अंगना से और आय के बाद दोबारा हमरा अंगना में आवे के कोशिश नहीं करो। भूखे हम सब प्राणी सुत रहे छे, कहियो मांगे अरे ले गेलियै? भूखे मर जाओगे तुम लोग, हे, जमीन चुप पे रहो। रेंगोगे कीड़े की तरह जमीन पे। कीड़ा तो अहाँ सबके फरत। आँय? पहिले कहै छलियै मर्दाबा के। आज के बाद हम लोग मदद करने नहीं आएंगे। नहीं यहाँ, नहीं यहाँ, जा। अरे यह दुगला कोटने के चलते तो आइ तक एकरा धिया पुता नहीं भेले, लेकिन हमरा लाल गुलाब बेटा य, अगर धन संपत्ति पाइ रुपया कुछ नहीं हो रहते ना तो य अपन सोना सन के बेटा के मुंह देख कर रह लेबै। नहीं चाही पाइ रुपया, नहीं चाही धन संपत्ति हमरा खातिर, हमर धन संपत्ति सोना चांदी सब कुछ यहाँ य। हिनका के छन? अरे को करम कोन केलखिन जाय जने में तो धिया पुता नहीं भेले, कम से कम आबो जाके नीक करम करथिन तो कि चैन से मरथिन, लेकिन नहीं, दूसरा के लूटे पर बेईमानी करे पर बड़ा ध्यान, बड़ा ध्यान। छी, कहलिए तो लगले लगले लोभी इंसान कह के पर चट्टा कहीं के नहीं तन याल छल। अहाँ जमीन लिखबै लगे दैया के दैया, अते जड़ जमीन तैयो ने मन भर, तैयो सोचे भाई भैयारी के जमीन हफियाली। बुझियो सब्सक्राइबर बाबू, केहन केहन लोभी इंसान होइ छै। आँय, अरे अपना जतबे जड़ जमीन है ओतबे में रहू ने, ओतबे में सुखी रहू ने, लेकिन नहीं, अपना कतबो रहो तऽ मन नहीं भरत, सोचे दर दिया के भाई भैयारी के जड़ जमीन हड़प ली, पाई रुपया जना छीन ली। आँय, तो ते होते कि बीमार ढुक जाए, लेकिन एहन कखनो नहीं करे के चाही। एहि वीडियो में जे गलती हमर भैंसुर केलखिन ना, ओहन गलती अपने सब कखनो नहीं करब।